भैया हो। हाँ रे। ये आवाज जल्दी लेट होय है। या भऽ गेलै, लाउ तऽ ये बैग लाउ तऽ। लब लिए। लिए जाइ छी की गाड़ी छूटि जाइ जेतै। छी फौजी। ले माय, खुश से रहिए की, गोर लगै छियौ। रे बौआ, जाइ छियै, एहन बरसात बुन्नीके समय छै, पुगिया तऽ हमरा पुगिते फोन कर दे। हाँ, पुगिते हम फोन करबो, तो चिंता नहि कर, बुझलै? आ नहि कमबै तऽ पेट केना भरतै? तऽ हमहूँ बुझै छी, आ कनि ओहि दुनूके समझा दे हमरा, नहि कुछ नहि होतो तोरा। हे, माई के ध्यान रखबे। हाँ, एकदम ध्यान रखबै। हम सब कुछो बजै छियै, कहू ने। नहीं, ठीक से तो जे कुछो चाहे तो फोन पर हमरा कहिए, हम एबो तऽ लेने आबो। यौ, दोसर पैंट लगा लेती तऽ नहि हाफ हेतै? पैंट लगेनी। तो घर में रहे तऽ फुल फुल पैंट, फुल फुल शर्ट लगेने रहे, बाहर जाती हन। अहाँके नहि बुझाय, वर्षा बुनी के समय है आ गाड़ी घोड़ा में पूरा धूरा उड़ियाइत रहे तऽ गंदा लागि जेतै कपड़ा ने, कपड़ा धोने छियै, ताहि दुआरे हाफे पेंट। आ गाड़ी जाके पेह लेबै। होतै, ल, खुश रहू, खुश रहू। नीक से जाइत जाइत फोन से फोन कर। होतै, चल, जाइ छियौ माय। जाइ छी। ल। ए बाय। बौआ, भैया सुति रहे गाड़ी में, कनि नीक से। तऽ हम उठा देबै। रे रे पीपी, ई सब सुधी बिसरा, ई बिसर जेतो, फोन नहि करतो। बुआरो फोन करिया पुगिते। अरे, गप में लगा दे तू, गाड़ी छूट जा। गाड़ी में पॉकेट देखै छी मार सब ने। रहतै, चोरी सोरी से बच के कनी। हाँ, हमर भाई एते हन जे पॉकेट मारे के पॉकेट मारि लेते। से तऽ चोरे खा ले, ठीक से रहिए। होतै, ले नाश्ता खा ले, बैग में धऽ देने छियै। गदैया सब जहिया से छौड़ा दुनू गेलै, ई दुनू मौगी उदाम भऽ गेलै। हमरा एको रत्ती टेरन छै। कहा बजे छै जे मुनसा गेल गाममे, मौगी भगाल उदाम, वएह भऽ गेल छै हमरा घरमे। कहियो सबेर सकाल नहि उठै छै। हम एकरा आरके नौकर छी, अङ्गना घर सब हम ही बहारू, सब कुछ करू। दुपहर दिन उठि गेलै, माल जाल नहि बहारल छै। है कनिया चक, है गसरिनिया सब कतेक हमरा दुख देबै आँय? देखऽ तऽ, देखऽ तऽ, कतेक टा दिन उठि गेलै, गाय माल हुकरै छै गाहलीमे, आ ई बूढ़ भऽ के हम की की करू आँय? कथी वाला केला चिखरै छियै? है गई, दिन उठि के आकाश लागि गेलै, देखी तऽ। कत्ता आ तोरा चिचियाइ के है। किया एना करै तऽ छै? दिन उठ के आकाश चल गेलै तऽ हमहूँ सब आकाशे चल जाउ। तोरा आकाश लागि कि माल जाल नहि निकालबिही आँय? चूल खपरी कखनो हेतै? गै, एना किया करै छै? मन माटि माटि गेलौ दुनू छौड़ा के, दुनू सढ़िनिया के। ए, जब तक बेटा सब छलै ना तऽ बड़ अहाँ सब, अहाँ हमरा सब पर अथी हुकुम चलेलियै। आब आब नहि। देखू ना अहाँके की की हाल गै, होइ कथी छै। करबी हमरा? ए। हमर बेटा सब फेर नहि एतै, ओम्हरे रहि जेतै गै। पतियेतै, अहीं से झगड़ लगौनी के बाद पतियेतै। नहि, तोरे से तू ई सब जनमा के ओते टा के केने छै तू ई जन्म सब। तऽ बड़ चीज कैली, जन्म ना। सब जन्मबै है। जन्मबै है तऽ की जन्मेली, सुख लागी दुख लागे? हमरो मतार बाप हमरा जन्मे नहीं, हुकुम तऽ अहाँ करै छी ना, उ सब थोड़ी करै है। बेसी बज नहि, बुझला? नहि, हमरा बहुत सब रहबै। हमरा हेप लेने छै तू सब ने, चल। खाय ला दै छै नीक से? जहिया से हमर बेटा से नीक से हमरा खाइयो ला देने छै। अपन हाथ ने हाथ में कोठी फूट गेल बुढ़िया। हमरा पुष्टि फुटा तू सब कोठी फूट धरना धूप आँय? देला रखने फूट छै। गेलै, लकवा धऽ लेने है। लकवा धऽ लेतै। आँय, थरहरी बच्चा भाई, गिर तोरे पड़ल। और के धऽ लेतौ दुनू के। ई के हमरे राजपाट में आबि के मेरे काहे ने बनल छै? कथी कहलियै? ए, कहलियै, पकड़ हमरा से नहि बुढ़िया लग। के से देखो। कहि देलियौ कथी हम। बुढ़िया के से देखो। हमरा से नहि लग। कथी करबै? गै माय, गै माय, गै, दुनू टा मिल के हमरा मारि देलक गै। गै माय, गै माय। बेटी गै, बेटा सब, गै मार, गै माय। मार, गै मार, कते मार, गै मार। याबऽ दे हमर बेटा के। चिचियाइ है, हम चिचियाइ है। कंठे थुरि देबै हम, हाँ। बेसी बजतै तऽ। बेसी अथी बनै हब। हे, चुपचाप रहू, जे मिले है से खाओ, आ बेसी बजली तऽ मुँह थुरि देब, हाँ। हमर के घर वाला कमाई है तऽ कथी सुतबै नै? नौकर नहि छी। कहै छलियै रे बौआ, नहि छोड़ब। नौकर नहि छी, तऽ हम सब काम करू, हे? घर वाला हमर सबके कमाइ है तऽ हम सब केना काम करू? हे, जते काम है, अपन जते कमाइ। सब काम कर, हम कहियै। चलू बेटी, अहाँ अपन घरे जाउ, हम अपन घरे जाइ छी। बुढ़िया करती सब काम, हम सब केना करबै? सरिनिया सब, आबऽ दे हमर बेटा के। बहुत ऐसा कैसे ने बौआ रौ, नहि जोड़ब। ई मौगी सब हमरा गीत लगा नोच के खा लेतौ रौ। भौजी। ये बौआ, ये प्रणाम। बौआ, ये की प्रणाम करै छियै? ना, कथी भेलै भौजी? ये दुनू शरीरिया मिल के हमरा बड़ मारल ये ये बउआ ये कनी हमर बेटा के फोन कर दिया ना ये बौआ और कतऽ गेलै से ये काठमांडू गेला ये ओ बाबू। 10 दिन नहीं भेल तऽ अहाँके एते दुख के दैया ये दुनू सरिनिया मिल के भौजो नहीं काने की बुझली ना ये बउआ तो के जमाना ये खाइयो ला ने दैया कहै छी तऽ उल्टले मारै ये अच्छा तू टेंशन नहीं ले भौजी बुझली ठीक छै हम पुतहु के समझा देबै आ नहीं हेतै ना तऽ काठमांडू गेल छै ना हम फोन करके बोला दै छियै बौआ और के हमर भौजू के एहन बूढ़ में जे दुख काटै छै नहीं नहीं काने भौजी नहीं काने ये हमरो तू कहै छै बउआ ये बड़ी खुश से बाल बच्चा के पोसल ये या कथी नाटक करै छियै अहाँ? देखै छियै उल्टले दुनू मिल के पीट लगलिया देखियौ सुनू सुनू एकटा बात हम कहि दै छी अहाँ हमरा सबके घर के बात के बीच में नहीं पड़ू बुढ़िया अपने खराब है अहाँ बात नहीं बुझै छियै सुन हम एकटा गप कहै छियौ औरत एकटा बात दहलीज के शान होइ छै ये। तोरा सब जे निकलि के आबै छै बुढ़िया के जे पिटला भौजी हमर माय समान छै ये तकरा अहाँ सब जे छै पीटै छै मारै छै कहाँ कुछो कहलियै दूटा बात कहि देली तऽ भरि भरि के कानऽ लगलियै नाटक जे हमर बेटा और चलि गेलै कमबै के लेल में तऽ तोरा सब जहाँ मन हेतै सएह करबा सुनू हम एकटा बात कहै छी अहाँ एहि घर के बात के बीच में नहीं पड़ू अहाँ अपन घर के बात में पड़ू ना अच्छा ओहि के लेल हम नमस्कार ये करै छियौ बउआ ये जाओ बजल ना से। बात में बजल जात ये ई सरिनिया चुप अहाँ, चुप बेसी दुनिया के जमाबै छियै भाउजू। हमरा बड़ दुख दै कहाँ भौजू तू टेंशन नहीं ले हम बौआ और के फोन करके फोन फोन करे के कोनो जरूरत नहीं है करू करू फोन नहीं करू मस्ती नहीं करब फोन नहीं करू हमरा जे देब से करू हम समझा लेबै अहाँ फोन भौजी। नहीं करू कोन कथी भेल नहीं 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 कानू भौजी ये हमरा दूटा पुतोह सब छै ना टेंशन नहीं ले हम बौआ के फोन करके मंगा कोनो दै छी जरूरत बुझलियै? नहीं है यौ काका कोनो अच्छा। जरूरत नहीं फोन करे अच्छा रहो तोरा फोनो करे के कोनो मतलब तो हमरा कोन डर है से आ चलू ना नाटक नाटक के फंसा दे रहे दुआर पर बैस के जना एकरा कते दुख है बुढ़िया के नमस्कार नमस्कार अपने सभी वीडियो देखलिए केहन लागल आ अपना घर परिवार में झगड़ा लड़ाई बिल्कुल नहीं करू की माय हाँ नहीं हाँ ठीके बात छै आरो कुछ कहबै ई वीडियो नीक लागल है तो जरूर वीडियो के लाइक करब कमेंट करब सब्सक्राइब करब सब्सक्राइब करब और शेयर करब बेल घंटी के जरूर दबा देब एकदम बाय बाय नमस्कार नमस्कार।